मंतोरिया, तू जे एते दिन से छीही नैहरा में, से के बेटी दमाद रहे है नैहरा में एते दिन? सब अपन अपन शादी बियाह कऽ दे है बेटी सबके कि अपन घर दुआर में रहते, कि तू हमरे कपार पर छे अभी तक दुनू प्राणी, कि जे भी अपन घर दुआर कर कुटुम्ब होय है एक दिन ला 5 दिन ला होय है कि एक एक महीना 10-10 दिन रहते, ई ठीक तोरा बुझाय हौ? घर वाला के तू कुछ कहे नहीं छीही कि यौ चलू अपना घर पर रहब? ओकरो गई में तू तो असली बात बुझबे नहीं करे छीही कि हम कैले एतऽ रहै छियै। बुझै छी तू एगो बात कि हमर घर वाला कथी कहै हमरा? कनिया अहाँ एतहिए रहू, अहाँ मम्मी पापा के हम घर बना देब आ एतहिए रहब। ओ असली बात है, तै पर हम रहै छियौ कि तोहर घर द्वार बनि जेतौ ने तब नीक रहतै, तब बोहा पोता के तोहर घर द्वार बना दै छै, तब बोहा पोता के मारिते मारिते लऽ जेबै। गै मनतोरिया, तू जे एहन बात बजै छीही से ई बोहा पोता के खाय के औकात नहि हौ, ओ हमरा घर बना देतै? गै माय, जे बजै छै से हमरो लग बजी है, ओकरा लग नहि बजिहे ना, ओकरा खराब लागि जेतै। जेहो करे वाला है उहो नहि करतौ। पता हौ कते ओ कमाइ है? कोनो गाँव गेल तऽ बकरी उठा लेलक आ बेच लेलक, आ बेच के आयल तऽ सीधे हमरा पैसा देतौ, आ पैसा हम रखै छियै कि हमर माय बाप के घर दुआर बनि जायत तब बोहा पोता के मारिते लऽ जेबै हम। मंतोरिया, हे मंतोरिया, कतऽ छियै? अरे लाउ ने खाय ले, ड्यूटी के लेट भऽ रहल छै। बाप रे बा, एते दूर जाय के है, पता है बहुत रिक्सी काम है, बहुत मेहनती काम है, एहिमे केनको मिस होते तऽ बुझि लियौ हम लौट के वापस नहीं आयब। जल्दी लाउ खाय ले। बाप रे बा, सब सुतल पड़ल रहे तभी ने कोनो काम होइ है। गै माय, सुनै छीही कथी कहै हमर घरवाला? कहै है कि जल्दी से हमरा खाना जे बनल से दही ओकरा आगे में पहिले खाना खाय ले। गै मंतोरिया, रुक 5 मिनट, कही मेहमान के रुकतो, तरुआ उरुआ चिप्स कनि छानि दै छै तब ने खा के जेथिन। हे मंतोरिया, कथी करऽ लगलियै घर में अहाँ? केखन कहली खाय ले लाउ आ तब जाके अहाँ माय आ बेटी घर में फुसुर फुसुर बात करै छी, पता नहि कि कथी के लेल सोचै छी अहाँ सब। लाउ ने जल्दी, कनि काम करऽ के है क, जाय के है क, आ नहि कमा के आनबै तऽ अहाँ के माय और अहाँ सब दिना हमरा उलहन दैत रहब कि घरे में रहे है हर वक्त, आ कतौ कमाई नहि खटाई है क। जल्दी लाउ खाय ले, लेट होइ है। खाना खेली आ बढ़िया से, आ बढ़िया से जायब, बुझलियै ने? आ से नहि गाँव मोहल्ला के आदमी देखे तऽ उठा उठा पटके अहाँके, ठीक है? मंतोरिया, अहाँ नीक से रहब, हम जा रहल छी काम पर, ठीक है? हे भगवान, आइ हमरा एगो खसी मिल जाय, नहीं तऽ हमर सास ससुर हमर घरवाली खाय नहि देत हमरा घर में। हे भगवान, मिल जाय। यौ भैया, कतऽ जाइ छियै? एनी घूमे छियै जंगले जंगले, नहीं सुनै छियै यौ भैया? लगे है हमरा बुझा कोई देख लेलक। जाके जाइ छी गाछी के जड़ में हम नुका रहे छी, ओना लोग देखत तऽ कहते इहे बकरी चोर है। लगे है साँझ भऽ गेलै, अभी तक एकोटा बकरी हाथ नहीं लागल। हमरा बुझा घर में खानो नहीं मिलत। हमरा लगे है कि हमर साउस के सपना पूरा करबो नहीं करबे। कनिया के जाके की कहबे यार, हमरा समझे में नहीं अबे है। पकड़े जा जो, पकड़े जा जो, इहे हो बकरी चोर, पकड़े जा जो, पकड़े जा जो। ओ सुनो हो, दौड़ो हो, दौड़ो हो भैया हो, मारे एकरा मारे। यो भाईजी, हम अपन पेट के लेल कर रहल छी, हमरा खाय ला घर में नहीं दे हमर सास ससुर, ताहि दुआरे हम बकरी चोर चोरी करे छी। एहि के बाद कान पकड़े छी, आ बकरी चोरी नहीं करब हम। अरे ई तऽ मंतोरिया के घर वाला लगे है क, अयो यह सब काम करे छे ससुराल में आबि के अहाँ, हैं? अहाँ तऽ नाम बुरा देलिए, कते नीक परिवार है, घर दुआर है क, आ से नाम बर्बाद कर देलिए। लड़की कते सुंदर है, ओकर माय बाप कते सुंदर है, अहाँ बकरी चोरा क बर्बाद कर देलिए। जाओ, अहाँ कतौ के नहीं छी।